आइ हम आलू राजमाके सब्जी बनबै छी। तऽ राजमाके हम पहिने फुला देलियै, 6-7 घंटा फुला देलियै राजमाके। आ आलू आ राजमाके कूकरमे धऽ कऽ उबालि देलियै। आब ओकरा निकालि कऽ छील देलियै। छील कऽ हम काटि रहल छियै आलूके। एकरा काटि देलियै, आब हम बनबऽ जाइ छियै। आब लोहिया धऽ देलियै गैसपर, एहिमे तेल दै छियै। तेल धऽ देलियै, आब दै छियै पचफोरन, हींग, तेजपात। आब फोरन जरि गेलै, एहिमे ई राजमाके धऽ कऽ भूजि दै छियै। आब एकरा थोड़े देर भुजा दै छियै, झाँपि दै छियै। आब ई राजमा भुजा गेल, देखो बढ़िआँसँ भुजा गेलै। आब एहिमे आलूके धऽ दै छियै। आब एकरा मिला देलियै। आब एहिमे हम काटल टमाटर रखने छियै, से धऽ दै छियै। आब एहिमे दै छियै हरदि, नून, धनी, मिरचाइ, मसाला धऽ देलियै। एकरा थोड़े देर आब एकरा भुजा देबै। आब एकरा देखै छियै। आब ई मसाला एहिमे भुजा गेलै। आब एहिमे धनी पात धऽ दै छियै। मिला देलियै। आब गरम मसाला दै छियै। आब एकरा बढ़िआँसँ मिला दै छियै। आ बढ़िआँसँ मिला कऽ एहिमे पानि धऽ दै छियै। ई उबालल आलू छै, ई अहाँके जल्दी सिद्ध भऽ जेतै। उबालल आलू राजमा दुनू उबालल छै। आब एहिमे पानि धऽ दै छियै, अंजादेसँ पानि धऽ देबै। एकरा मिला दै छियै, आब झाँपि दै छियै। ओ सब्जी आब बनि कऽ तैयार भऽ गेलै। बहुत नीक सब्जी बनलैए, गढ़ेबो केलैए, देखोमे नीक लगै छै। ई वीडियो अहाँ सब यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।